कतऽ चलि गेलियै हम गो सुइया लै लए कोरोना वायरस हमरे खातिर आयल लेला सुइया लेलियै बाँहि उठा नहि दैया गो बड़ी हाइट छै बड़ी पावर छै गो बाइक झूठ मारा भाई जी भाई वाला उठा ई कथा सा काली वायरस कोरोना आलो ई हमरा सुइया देलको भाइयो झूठ भए गेलै गो ओ बाबू गो कनकने ये मुल्क भाई झूठ भए गेल टेटर एगो भाई कनकने ये पानी ये गो नगर में लॉकडाउन वाली ओ बाबू कतऽ गेल छै अखन तक नहि आयल छै घुमै लए भरि दिना कोना कोना गेल छै बुढ़िया के लिए चाय पत्ती चीनी कनि आनि देलक चाय पिए वाला हमरा आदत नहि गेल छै ए कथी बड़बड़ाइ छियै ये? केहन बढ़िया हम मोबाइल चलबैत रहियै कते बढ़िया हम अखनी न्यूज देखैत रहियै ते न्यूज के अहाँ खराब कए देलियै सब दिना गलते टाइम में अहाँ बाजै छियै चाय कथी नहि पत्ती बाजू ये भरि दिन अहाँके फेसबुके लगल ये फेसबुके अहाँके पेट भरि देत एकटा बुढ़िया के कहलहुँ चीनी चाय पत्ती आनि देल तऽ ओहो कतऽ लसकि गेल एते लोग चाय पत्ती या चीनी पीते पॉकेट के पॉकेट आबै छै चाय पिए ले बाप बाप करैत रहै छै अहाँ ओते मोबाइल में रिचार्ज सटबै छियै से अपना नहि कहै छियै ई देखबै ने तऽ बुझि पड़त अखनी 27 टा जिला में हवा बिहार हवा हुंदरी के कारण आगि लागि गेलै डहि गेलै अखनी कथी चलतै फेसबुक तेसबुक और का नहीं देखलिए कते कोरोना रहे घर से लोग नहीं निकले एते दूर में ठड़ा है लग में घरो वाला घर वाली के सट के गप नहीं करे अलगे अलग रहे आ अबरी फेर शुरू छिए कुछो बुझाइ छै कि ना फेर लॉकडाउन शुरू भए गेलै एहिमे देखबै तब ने बुझबै लॉकडाउन शुरू भए गेल छै लोग हमरा के तुरंते आबि के दै छलै लॉकडाउन भेलै के गाय चोटी कहाँ कहलकै हमर लॉकडाउन बाप भेलै कहलकै बड़ी पढ़ल कनिया के लिए हम की जान गेलियै मुरुख चपाट कनिया हमरा भए जेतै लाबू तऽ हम तऽ काज हम नहि बुझै छियै हे ये गोरकी हे गे पतर की हे चुप बर बजै छौ ने अरे तोरी के पातर छै हमर कनिया तऽ नहि कहबै पातर छै नमगर छिमगर चलू ने तऽ बुढ़िया की भेलै कानै छै दुआरि पर ए ओए ना बाप बाप कर छै उ कहिया मर जेतै की भेलै मियाँ कहिए की जाना रे साहब तू तेरा जिला में आगि लगले से देखै छी लेकिन हमरा भीतरी में आगि लगल छै ए बुढ़िया हर समय श्याम श्याम की करैत रहै छै के चीनी चाय पत्ती आनि देली मैया ले ले लियो चीनी चाय एमे की भेलो गे अगो बाबू गो ले उठा ले बाबू की भेलै ए मैं के हाथ के तान सोच कर सोच कर बुढ़िया गो बाबू गो की भेलो मैया के तान के सोच के दे जो मैं की भेलो ने गो टेडर भए गेल छै फाड़ैया लान हम दे हसुआ ला हसुआ हसुआ ला टेटर भेल जे चीर दै छियै अरे सुन ने गे कथी के टेटर भेलो गे चीनी चाय पत्ती नहीं ले लियो रे मैं कथी के हालात छै रे कथी के हालात छै की बात सुइया ले छै लियो कोरोना बाबू। वायरस के बाय जुट गेल ककरो ने अरे पूछै जो नीक ने भेल सुइया लेलहक तऽ हम तऽ कहै छियै जे 25 साल दुआर बुढ़वा बुढ़िया जीबै बेटा पुतोह के के देखै छै पैर भी लगे ना पूरे सी तू गामे गामे जाओ और हम तू परानी बेसी दिन जीवी हाँ भिनसरे से हला करी अरे केना हला नहीं करियो कनिया जे सुतल रहै छौ तऽ एकदम 8 बजे में उठै छौ हमरा के दुआ प्राणी के की तऽ होइ कनिया हमर छियन गो हाँ तऽ तू कहै छी कनिया अरे तऽ तोरे कनिया छियै रे तऽ हम तऽ कोनो बेला कहलियो हे ई तऽ और जे धरि दै छै हैं? कुछो बात न बुझै छै कहै छै कनिया हाँ। सबके अलग छै हमरा कनिया रहना मैया सुन न कहै छौ एगो एको बेर ककरो ने घर में पुछलको जाके उ सुइया लगा लेलको आ पाय पकड़ने छै ने हल्ला करे छै घर में अरे नीक भेलै, नीक भेलै। एकरा बढ़िया से इंतजाम तऽ देखी, 3-4 दिन एकरा सुतले रहतै, एकरा खाय पिए के व्यवस्था कर नीकसँ। कहलकै सुइया देलकै डॉक्टर, कहलकै 10 मिनट बैठ तब जिया घर। ई बुढ़िया कूड़े तऽ चल झंझट केने छै। पूरा दिन। बढ़िया तखन एकरा नीक से रख, चल एकरा सब फट। बाबू सुन, आ तू भोरे भोर चले जा गाम पर बुआ वाला। आ त कोरोना एले बुझल, आन साल कते आयल छलै, ककरा ककरा फेल गेल छलै। एगो होरन ये ना घुरा के गप करना, ससुर से वो ना होरन घुरा के गप करबी। अरे हिना नया जमाना छै, हिना गप करे छै। उ बेटी में पुतोह में कोनो अंतर छै? बाबू आब तू घुमै ले नहीं जाय है भोरे तोरा भोर। कहिया फौज करबा, हमरा परान जाय। ले चल एकरा घर, ले चल। एकरा ले चल अस्पताल। हाथ पसार करे अस्पताल के जेतै? घरे। कह दे ट्रैक्टर भेले, हंसुआ लगे चीर न कनी खून निकले तऽ सटक जेतै। एकरा समझाबे कर, भेजा खराब भेल जाइ छै। पक हमरे भेजा खराब हमरा छै। मारि देतै। चलू हे, चलू रूमे में रह देबै आब। आब जे भेलै से भेलै ना। बाबू एगो कनी ताइन धइन को दुखाइ छै गो। ले छोड़ दियौ, दुखबै छै भरि ना न्यूजे देखैत रहै छै, दिमाग नहीं है कनियो ना। ए कहे छै जकर हाथ एना मोड़ा ले ओकरा तानते न सेना ना चले तो सीधा अपने भऽ हेतै। जेतै, अपने भऽ ये जेतै। चुप, अपने कर दुखाबै छै तब। ले चल, घर में ले चल। चलू मैया, चलू। तोरा तऽ लोभ छौ मोगी, चाय पत्ती चीनी मरि जेतै तऽ के आनि के देतै? क्या आनि के देतै? घर में हम ओने पकड़ि ले। अच्छा कना बढ़िया से घर में ले चल। हम बाबू पकड़ लै छी। हाँ, बढ़िया से ले। ई वार्ड के स्वयं सेविका छियै, सरकार बुझै छै तें ने एकरा लगा देलकै जे ई सबके सब सेवा करै छै। नीक बेरा हेतै, बहुत बढ़िया बस। छै। से दुखा तऽ मम्मी हम चलि कहलकै सुइया ए, ए। नहि लेबही तऽ वार्ड में नहि बैठा देबौ से। बुढ़िया नहि तऽ खूब बैठिया, भरि दिन बैठले रहियो वही में। ले ले। अहाँ कथी लए तकली जाइ छै यार? घर में तऽ ई दिमाग के खराब कर भरि खाना करते रहै छै। ए सुनू ये, छोड़ा के ओकरा लए जाओ आ आब जे छै सब दिना टॉयलेट भोर साँझ दोपहर ला जाब आ लाबब। आब ओकरा टॉयलेट ने पकड़ने है ना, ना लड़े है ना ना आ आप अरे बेटा छी कि तू पितरिया लोटा छी तू रे? नहीं लोटा जल में ला कथी ल? हाँ। मेरा टॉयलेट ले जाए खातिर की ले कथी जा ले। खातिर? अच्छा अरे बेटा के ना धक रे। जन में लोग टॉयलेट ले जेते लोग। हम कह हाँ के छोट में ले गेल नहीं छै, बिसरा गेलियै। हां। अहाँ के बेटा ले जात, अहूँ के देखब ले जेते। ले जेते जो जो ओकरे ओकरा बढ़िया से सेवा करी, हम जाइ तो खेत। ऊँच से नीक से पकड़ के हाँ, ले जाओ। हम खेत जाइ छियौ। भरि ना फेसबुक चलबैत रह। तऽ फेसबुक नहि चलेबै तऽ की करबै?